टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर आर परमेश्वरक वचनक साथ उपस्थित छी आ हमर आशा अछि जे अहूँ सब एहि बातक लेल तैयार होइब। तेँ हमरा संगे संगे अहूँ पवित्र पोथीके खोलि लिअ, दोसर कोरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय। आजुक दिन एहिठाम साधु पॉल हमरा सब गोटेके की सिखाबैत छथि तकरा हमरा लोकनि देखब। प्रेरित पौलुसक लिखल ई अध्याय परमेश्वरक महान सहायता और आरामक विषयमे शिक्षा दैत अछि। पहिल अध्यायमे हमरा सब सिखलहुँ जे परमेश्वरक योजना हमरा सभक आराम देबाक लेल कोन-कोन तरहे काज करैत अछि। आब एहि दोसर अध्यायमे हमरा सब देखैत छी जे परमेश्वर पापीक कोनाक क्षमा कऽ दैत छथि, मुदा एहि अध्यायक आरम्भमे अपन पहिल अध्यायक विषय वस्तुक लऽ कऽ ओ आगाँ बढ़ैत छथि वा आरम्भ करैत छथि। ओ अपन एहि आशयक अभिव्यक्ति कऽ रहल छथि आ तकर आरम्भ एहि रीतिसँ एहिठाम करैत छथिन जे अखन तुरन्त कुरिन्थक लग तऽ हम नहि आबि सकैत छी, अर्थात् अहाँक बीचमे तऽ हम नहि आबि सकैत छी, तहन ओ पापी लोकक विषयमे की कहैत छथि तकरा हमरा लोकनि एहि पोथीमे देखबैक कि परमेश्वर कोना कऽ पापी लोकक क्षमा कऽ दैत छथि। आ सब बातक ऊपर ओ कहैत छथि जे प्रभु यीशु मसीहक आशा आर प्यार, ध्यान दियौक, प्रभु यीशु मसीहक आशा आर प्यार जँ अहाँक संगमे अछि, अहाँक साथमे अछि, तऽ अहाँ आह्वान कऽ सकलहुँ हेँ कि आब अहाँ पापी नहि थिकहुँ हेँ आ प्रभु यीशु मसीह अहाँके अहाँक पापसँ चंगाई दऽ देने छथि, अर्थात अहाँक अहाँक पापसँ ओ मुक्ति कऽ देने छथि, मुक्ति प्रदान कऽ देने छथिन। हम अपना मोनमे यैह ठानि लेलहुँ हेँ जे अहाँक लग उदास भऽ कऽ नहि जाउ। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय तकर एक पद। देखियौ, हम अपना मोनमे यैह ठानि लेलहुँ हेँ जे अहाँक लग उदास भऽ कऽ नहि जाउ। पौलुस एहि बातक स्वीकार करैत छथि जे ओ हुनका सभ सँ कनेक उदास छथि आ एहि कारणेँ उदास छथि जे हुनका सभक विश्वास एखन धरि मजगूत नहि भेल रहनि। जहन ओ एहि समादक सुनैत छथि कि हुनका सभक विश्वास मजगूत भऽ रहल छनि वा भेल जा रहल छनि, तहन हुनक मानसिकतामे, हुनक उदासीमे परिवर्तन आबैत अछि। किएक तँ जँ हम अहाँक उदास करब तँ अहाँक आनन्द दिअ वला के होइत? मात्र वैह जिनका हम उदास कयलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि मसीहक संतान होयबाक कारणे, मसीहक प्रेरित होयबाक कारणे, यीशु मसीहक शिष्य होयबाक कारणे हमर काज यैह थिक कि हम आबि कऽ अहाँ सभक लग आनन्द भरि दिऐक। मुदा जँ हमरा गेलाक बादो अहाँ आनन्दित नहि भेलहुँ हेँ, अहाँ खुशी नहि मनेलहुँ हेँ, तँ हमर गेनाइ अहाँक लग निरर्थक अछि। तहन की एहि तरहक विचार हमरा सभ आजुक दिनमे राखैत छी? हुनका ओहिठाम नहि अयबाक चाहैत छथि। तहन पौलुसक आनन्दित करनाइ, अर्थात् पौलुसक आनन्दित भेनाइ, ई बड्ड सत्यताक दिस एनहे नहि मुदा बहुत तरह सँ बातक कहैत अछि। आ यैह बात अहाँक हम एहि द्वारा लिखलहुँ हेँ जे कतऽ एहन नहि भऽ सकैत जे हमरा अयला पर जिनका सँ हम आनन्द मनयबाक लेल अहाँक मध्य मे छी, अहाँ कोनो रीति सँ उदास नहि रहू। साधु पौलक यैह मोन रहनि कि अहाँ कोनो रीति सँ उदास नहि रहू। अहाँक ऊपर भरोसा अछि जे हमर आनन्द अछि, यैह आनन्द अहूँ सभक अछि। एहि बातक ओ एहिठाम दोसर अध्यायक दोसर पदमे बाजि रहल छथि। ओ कहैत छथिन कि जे हमर आनन्द अछि वएह अहाँक आनन्द अछि। तैं हम नहि चाहैत छी कि अहाँक आनन्द हमरा ओतऽ गेलाक कारणे खतम होइक, नष्ट भऽ जाइक। पौलुस हुनका सभक लग बड आनन्दित भऽ कऽ जयबाक आशा राखैत छथि, जाहिसँ जहन हुनका सभक मध्यमे आबैक तऽ कुरिन्थक लोक हुनका देख कऽ बड आनन्दित होइक। ओ सब ओहि सबटा बातक छोड़ि देने छथि जाहि बातक त्याग करबाक लेल पौलुस हुनका सभक लिखने रहथिन। आब साधु पौल अपन हृदयक हुनका सभक लग खोलि दैत छथि। आब एहिठाम हमरा लोकनि देखैत छियै कि हुनक खुलक हृदय, अर्थात साधु पौलके खुलल हृदय अपन लोकक लेल। हमर भाय बहिन, की हमरा सब अपन अपन हृदयके खोलि कऽ अपना लोकक लेल राखैत छी वा हुनका लेल अपन अपन हृदयके बन्द कऽ कऽ राखैत छी? बड़का कलेश आर मनक कष्टसँ हम बहुत बेर एहि बातक अहाँके बाजने छलहुँ हेँ वा लिखने रहौँ, एहि दुआरे नहि जे अहाँ उदास रहूँ, मुदा एहि दुआरे जे अहाँ ओहि पैघ आनन्दमे ओहि बड़का प्रेमक कारण परमेश्वरक बुझियौक आ हुनका जानियौक। आजुक दिन हमरा सब एहि बातक देखैत छी। एहिठाम पद 4 मे बड़का कलेश आर मनक कष्टसँ हम बहुत नोर बहा बहा कऽ अहाँके लिखलहुँ हेँ, एहि द्वारा नहि जे अहाँ उदास रहूँ। ध्यान दियौक, एहि द्वारा नहि जे अहाँ उदास रहूँ, मुदा एहि द्वारे जे अहाँ ओहि बड़का प्रेमक जानि लिअ जेना हमरा अहाँसँ अछि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि अपन हृदय खोलि कऽ कि हम ई नहि चाहैत छी कि अहाँ बहुत नोर बहाबी, अहाँ बहुत नोर बहा चुकलहुँ हेँ, मुदा जहन प्रभुके प्रेम अहाँक संग अछि तऽ हमरा अयलाके बाद अहाँ परमेश्वरक आनन्दक बुझियौक। मुदा आजुक दिनमे एहि बातक ऊपर अहाँ बहुत काम कऽ सकैत छी आ बहुत बातक बुझि सकैत छी। हमरा सब प्रभुक आनन्दक एहि तरह बिता रहलहुँ हेँ जाहिसँ परमेश्वरक महिमा अहाँक जिंदगीमे होइके। परमेश्वरक प्रेम अहाँक कथनी आर करनीमे समान रूपे लागू होइत अछि कि नहि, एहि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौक। हमरा लोकनि मुखसँ तऽ बाजै छी कि यौ हम तऽ अहाँसँ बड्ड प्रेम करैत छी, मुदा जहन वास्तविक रूपमे प्रेमक बात आबैत अछि तहन कि ओ प्रेम जे अहाँ अभिव्यक्त कयने छलहुँ हेँ की प्रकाशित होइत अछि, की प्रकट होइत अछि, की लागू होइत अछि, कि एहि रीतिसँ अहाँ प्रेम करैत छी? अभाव आजुओक दिनमे अछि। आजुओक कलिसियामे हमरा लोकनि एहि बातक अभाव देखैत छी। साधु पॉल एहि बातसँ बड़ दुखित होइत छथि कि जे हमरा सब कहैत छी सएह हमरा लोकनि करी, अर्थात कथनी आर करनीमे हमरा सब मिला-जुला कऽ एके समान रही। जे साधु पॉल अपन प्रेरितक पहिल पत्रीमे कुरिन्थियोक विश्वासीक अन्दर एहि बातक अभिव्यक्तिकरण कऽ रहल छथि, समझौता सेहो कयने रहथि, तकर विरोधमे ओ कहैत छथि, प्रभुक दया आ प्रभुक दयालुतामे अहाँ अपन आपके अर्थात स्वयंके आनि दियौक। साधु पॉल एहिठाम कुरिन्थक विश्वासीके बाजि रहल छथि कि प्रभुक दयालुतामे अहाँ स्वयंके लोकक सन्मुखमे प्रकट करियौक, जाहिसँ अहाँ सब मसीहक गवाह ठहरी। ध्यान दियौक कि अहाँ प्रभुक दयालुतामे अर्थात यीशु मसीहक विनम्रतामे स्वयंके प्रकट करियौक, जाहिसँ लोकक लेल अहाँ मसीहक गवाहक रूपमे प्रकट स्वयंके करियौक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ई काज हमरा लोकनि कऽ रहल छी, कि कलीसियाक लोक ई काज कऽ रहल छथि, कि हमरा सब मसीहके प्रेमक दोसराक लेल अभिव्यक्तिकरण कऽ रहल छी, कि सत्य रूपे प्रभु हमरासँ प्रेम राखैत छथि तकरा ऊपर हमरा लोकनि विचार कऽ रहलहुँ हेँ। एहि बातक बुझलाक बाद हमरा लोकनि देखैत छी कि मसीहके प्रेम की अहाँक जिंदगीमे सत्य रूपे लागू होइत अछि। अहाँ जँ केओ उदास कयने छथि, ध्यान दियौक, जँ अहाँके केओ उदास कयने छथि तऽ ओ ओखलीमे हमरा नहि मुदा अपना आपके हुनका संगे दऽ देने छथि। अहाँ सब किछु उदास रहबाक लेल नहि अछि, अर्थात अहाँक जे किछु भेटल अछि तकरा उदास रहबाक लेल नहि भेटल अछि। एहि तरह मसीह जिंदगीमे तकलीफ पड़लाक बादो जँ यीशु मसीहके प्रेम सत्य रूपे अहाँके हृदयमे अंकुरित भऽ गेल अछि तऽ अहाँ उदास नहि रहब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल महान बातक अपना हृदयसँ निकालि कऽ राखि रहल छथि। एहि तरहक लोकक लेल ओ जतेक बातक बता रहल छथि ओ सबटा बातक मसीहके भाईचारामे, मसीहके भ्रातृत्व प्रेममे अभिव्यक्त कऽ रहल छथि। एहि तरहक लोकक लेल जे दण्ड भाय सब देने रहथि ओ बहुत अछि। एहिठाम दोसर कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय तकर 5 आर 6 पदमे एहि बातक अभिव्यक्तिकरण होइत अछि। ओ सब पौलुसक आज्ञाक पालन करनाइ आरम्भ कऽ देने रहथि। ओ सब ओहि तरहक लोकक कलीसियासँ विच्छेद कऽ देने रहथि जे सब प्रभुक आज्ञाके नहि मानैत रहथिन। एहि तरह हम अहाँसँ बाजब, ओहि तरहक लोकक अर्थ एहिठाम ओ थिक जे लोक अपन पाप स्वीकार करबाक लेल कोनो परिस्थितिमे तैयार नहि होइत रहथि। अर्थात हुनका भोग विलासक जिंदगी बड पसंद रहनि आ एहिके साथे साथ ओ परमेश्वरक भवनमे विराजमान भऽ कऽ हुनका संगे सेहो संगति करैत छलाह। एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी कि कोना कहाँ प्रभुक साथ मन लगा कऽ रहि सकलहुँ हेँ। ओ आदमी अपन पापक स्वीकार कऽ कऽ तकरा सजा भोगबाक मन जँ बनौने छथि तऽ प्रभु यीशु मसीह हुनका माफ कऽ देथिन। जेनाकि हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सभक पाप केतोक पैघ किएक नहि रहैक, केतबो कार स्याह किएक नहि रहैक, प्रभु यीशु मसीह हमरा सभक माफ करबाक लेल तैयार छथि। मुदा सभटा बात जानलाक बादो जँ हमरा लोकनि हट्ठी भऽ जायब कि नहि, हम तऽ कहियो पापक मनबे नहि करब, हम तऽ पाप नहि कयलहुँ हेँ, तऽ जँ एहि तरहक विचार अछि तऽ कोना कऽ अहाँ बुझि सकैत छी कि परमेश्वर अहाँके माफ कऽ देताह? एहिसँ तऽ नीक इएह अछि जे ओकर अपराधक क्षमा कऽ दियौक आ शान्ति दियौक, ई नहि भऽ जाइक जे नहि एहि तरहक लोक बड्ड दुःखमे डूबि जाइक। एहि कारणे हम अहाँसँ विनती करैत छी जे अहाँ अपन प्रेमक प्रमाण एहि रीतिसँ दियौक। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय, जकर अध्ययन हमरा लोकनि अखन कऽ रहलहुँ हेँ, तकर 7 पदमे आर तकर 8 पदमे एहि बातक अभिव्यक्ति होइत एहिठाम देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ स्वयं पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ओ तऽ अपन अपराधक कारणे बड्ड उदास भऽ जाइत अछि, एतबे नहि, मुदा ओ अहाँक बा हमरा स्वागत करबाकमे सेहो बहुत दुखित भऽ जाइत छथि। तेँ आब अपन प्रेमक हाथ ओकरा ऊपर आनि कऽ राखि दियौक। गलतियोक पोथी तकर छठम अध्याय तकर 1 पदमे बतायल गेल अछि जे जँ केओ अहाँक अन्दरमे कमजोर भऽ गेल अछि तऽ हुनका मजगूत होयबाक अवसर दियौन आ हुनका अपना संगतिमे लऽ लियौक, जाहिसँ पुनः हुनका जिनगीमे खसबाक अवसर नहि भेटैक। देखियौ कतेक नीक बात एहिठाम साधु पॉल कऽ रहल छथि बा बता रहल छथि कि जँ केओ कमजोर भऽ गेल छथि अपन भाय बहिनमे सँ तऽ हुनका अपन संगतिमे लऽ लियौक, जाहिसँ पुनः अर्थात दोसर बेर हुनका जिनगीमे खसैके अवसर नहि आबैक। कतेक नीक सलाह ओ अपन लोकक दऽ रहल छथि। हम एहि द्वारा सेहो लिख रहलहुँ हेँ जे अहाँक जाँच सेहो भऽ सकैक जे अहाँ सब बातमे हमरा बातक मानैत छी वा नहि, बा तैयारीमे अहाँ लागल छी कि नहि। जिनका अहाँ किछु क्षमा करैत छी तकरा अहाँ क्षमा कऽ दियौक, किएक तँ जे किछु हम क्षमा कयलहुँ हेँ तँ जिनका कारणे मसीहक जगह पर हम भऽ कऽ हुनका क्षमा कऽ देलहुँ हेँ, जाहिसँ कि शैतानक दाव हमरा ऊपर नहि चलैक, किएक तँ हम आर युक्तिसँ अनजान नहि छी। एहि बातक अहाँ दोसर कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय 9 पदसँ लऽ कऽ 11 पदमे देख सकैत छी। तहन आउ हमरा सब देखब 11 पदक। 11 पदक अहूँ देखियौ, पवित्र पोथी खोलि कऽ राखू। जँ अहाँके लग अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ देखियौ, आ जँ नहि तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ सुनियौक। जाहिसँ कि शैतानक दाव, ध्यान दियौक, जाहिसँ कि शैतानक दाव हमरा ऊपर नहि चलैक, किएक तऽ हम आर शैतानक युक्तिसँ अनजान नहि छी। एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब केओ शैतान आर हुनक युक्तिसँ आ ओकर युक्तिसँ अनजान नहि छी। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि जे शैतानक युक्तिसँ अहाँ अनजान नहि रहू, किएक तऽ जँ अहाँ शैतानक युक्तिसँ अनजान रहब तऽ अहाँ तकलीफमे पड़ि जायब। ई बातक बुझनाइ बड्ड जरूरी वा आवश्यक सेहो भऽ जाइत अछि। प्रभावकारी तथ्य इएह थिक, तकरा हमरा लोकनि एहि तरहेँ बुझि सकलहुँ हेँ कि शैतानक युक्तिक सफलताक दोखी केओ नहि बना सकैत अछि, किएक तँ जँ अहाँ शैतानक युक्तिक कारणे असफलतामे पड़ल छी वा केकरो सफलताक दोखी बनल छी, तेकर मतलब इएह भेल कि अहाँ अपन जिनगीमे सावधान नहि रहलहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम कुरिन्थियोक विश्वासीके ई बातक बड स्पष्टताक साथ बता रहल छथि। ओ सब बहुत बेर एहि तरह अपन बातक बड स्पष्टताक साथ बताबैत छथि आ तेँ एहि कारणे ओ एहिठाम मुक्तिदाता यीशु मसीहके देखाबैत छथि कि शैतान कहियो हुनका पराजित नहि कऽ सकैत छथि। अर्थात शैतान तऽ पराजित छथि, मुदा हुनक पराजयमे अर्थात शैतानक पराजयमे प्रभु यीशु मसीहके हाथ छनि। अर्थात हमरा लोकक अर्थात हमरा सबके परमेश्वरक संगतिमे रहबाक अछि, जाहिसँ शैतानक कमजोरीके कारणे हमरा लोकनि कतहु कमजोर नहि पड़ियै। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि टीकाकार साहेब कतेक महान विचारणीय बातक कतेक स्पष्टताके साथ, सरलताके साथ, विनीत आ स्वामित्वक भाषामे बाजैत छथि। स्वामित्वक भाषा एहि दुआरे बाजलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहके साथ जे हुनक जिनगी छनि, जे हुनक संगति छनि, तकर काजक कारणे अर्थात तकर अधिकारक कारणे ओ बाजैत छथि। हमरो सभक ई अधिकार देवल गेल अछि, अहूँके ई अधिकार भेटल अछि कि हमरो सब एहि अधिकारक साथ लोकक संगे बाजी कि प्रभु अहाँके कहियो नहि बिसरोता, किएक तऽ हम अपन विवेकके एहि गवाही पर घमण्ड करैत छी। एहिठाम ध्यान दियौ पद 12 मे, किएक तऽ हम अपन विवेकक एहि गवाही पर घमण्ड करैत छी जे जगतमे और विशेष कऽ कऽ अहाँके बीच हमर चरित्र परमेश्वरक योग्य एहन पवित्रता और सत्यक संग छल जे दैहिक ज्ञानसँ नहि मुदा परमेश्वरक अनुग्रहक साथ छल। एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन कि जँ संसारक रीतिसँ हमरा देखबेक तऽ अहाँ हमरा घमण्डीक रूपमे देख सकैत छी, किएक तऽ अहाँक आत्मिक आँखि ओहि कालमे बन्द रहत। मुदा जँ अहाँ परमेश्वरक पवित्रतामे, जँ अहाँ परमेश्वरक सत्यतामे, जँ अहाँ यीशु मसीहके प्रेममे हमर ज्ञानक दिस निहारबेक तऽ अहाँ पायब कि हमरामे घमण्ड नहि अछि। हम अहाँसँ प्रेम करैत छी, किएक तऽ अहाँ हमर भाय बहिन थिकहुँ हेँ। एहि तरह साधु पॉल हमरो सभक सिखा रहल छथि कि हमरा सभक परमेश्वरक लोकक चिन्हबाक जरूरत अछि। परमेश्वरक लोक कोना कऽ काज कऽ रहल छथि, कोना कऽ काज करैत छथि, एहि सभटा बातक दिस ध्यान देबाक अछि। ओ तेसर बातक एहिठाम बताबैत छथिन कि हमरा सभक लेल एकटा फाटक खुजल अछि। ओ फाटकके खोजऽवला अर्थात ओहि फाटकके जे खोलऽवला छलाह ओ स्वयं प्रभु यीशु मसीह छथि। अर्थात जे फाटक हमरा सभक लेल खुजि गेल अछि, ओहि फाटकक दिस हमरा सभक जेबाक अछि। यैह फाटक सुसमाचार लऽ कऽ हमरा सब गोटेके परमेश्वरक लग अर्थात परमेश्वरक चरणक तक अगुवाई करैत अछि। अर्थात एहिठाम साधु पॉल कुरिन्थक विश्वासीके बता रहल छथि कि अहाँ सब कमजोर नहि होयब, अहाँ सब अनेरे एम्हर ओम्हर नहि जायब वा अपन विश्वासमे कोनो तरह अयोग्य नहि ठहरब। हमरा सब अपन अपन विश्वासमे अयोग्य ठहरैत छी, किएक तऽ हमरा सब प्रभुक संगतिमे बड कमजोर भऽ जाइत छी। आ जे अवसर प्रभु हुनका देने रहथि ओहि बातमे साधु पॉल बड विश्वास योग्य छलाह। ध्यान दियौक कि जे अवसर प्रभु हुनका देने रहथि ओहि बातमे साधु पॉल बड विश्वास योग्य छलाह। तहन हमरा मोनमे चैन नहि भेटल एहि दुआरे जे हम अपन भाय तीतुसके नहि देखलहुँ हेँ, तेँ हुनकासँ विदा लऽ कऽ हम मकिदुनिया दिस चलि गेलहुँ। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय तकर 13 पद एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल अछि। आ तकरा बाद पॉल फिलिपी और मकिदुनियाक गेलाह, जहन हो ओहिठाम तीतुसक नहि देखलथि तहन हुनका मोनमे बड्ड चिन्ता भेलनि आ ओ जल्दी जल्दी हुनकासँ विदा भऽ कऽ मकिदुनियाक दिस पड़ेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल अपन लोकक लेल कतेक चिन्ता करैत छथि, किएक तऽ हुनका जे अधिकार प्रभु देने रहनि कि ओ प्रेरित छथि, तेँ हुनक ई काज रहनि अपन भायके, अपन बहिनीके, अपन विश्वासी लोकके अर्थात प्रभु यीशु मसीहक विश्वासी लोकक दिस चिन्ता करैके। यैह हुनक मुख्य काजमे सँ एक काज रहनि। ओ एहिठाम बुझैत रहथि कि हमर दायित्व की थिक, मुदा ओ अपन दायित्वसँ स्वयंके फरक करक इच्छा नहि राखैत रहथि। एहि सेवा भावसँ हमरा लोकनि एहिठाम एहि बातक देखैत छी। पद 14 एहन बातक खुलासा करैत अछि जकरा हमरा सब सेवाक शक्तिक विषयमे जानैत छी वा तकरा अहाँ सेवकाईक शक्तिक रूपमे बाजि सकैत छी। एहिठाम अहाँ सेवाक अद्भुत परिदृश्यक देख सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा सब सेवाके बड अद्भुत परिदृश्यक देख रहल छी। मुदा परमेश्वरक धन्यवाद हुएक जे मसीहमे हमरा सर्वदा जयके उत्सवमे लऽ कऽ फिरैत छथि और अपन ज्ञानक सुगंध सबठाम हमरा द्वारा पसारैत छथि। दोसर कुरन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 14 पदमे साधु पॉल एहि बातक एहिठाम कहैत छथि। जँ अहाँक लग पोथी अछि तऽ अहूँ देखियौ। हमरा सब एहि बातक एक बेर आर देखब। मुदा परमेश्वरक धन्यवाद होइक जे मसीहमे हमरा सर्वदा जयके उत्सवमे लऽ कऽ फिरैत छथि आओर अपन ज्ञानक सुगन्ध सब ठाम हमरा द्वारा पसारैत छथि। एहिठाम हमरा सब देखैत छी कि पिता परमेश्वर मनुख जातिके अहाँके वा हमरा कतेक महान दायित्व देने छथिन। कुरिन्थक विश्वासीके साधु पॉल बाजि रहल छथि कि हमरा सबसँ प्रभु यीशु मसीहके सुगन्ध सब ठाम पसरैक आ यैह काज हमरा सभक भेटल अछि। एहिसँ पवित्र काज आओर की भऽ सकै छै? एहि पदमे एहिठाम मसीह सेवकक महान आनन्द आओर मसीहके महान आनन्दक शक्तिके देखायल गेल अछि कि मसीहके प्रेम करऽवलाक लग मसीहके कतेक महान आनन्द वा महान शक्ति हुनका लग छनि। एहि पदक आख्यानमे जँ अहाँ करऽ लागब तऽ बहुत बातमे अहाँ मसीहके करीबी बनि जायब, अर्थात मसीहके प्रेममे स्वयंके राखि कऽ एहि बातके बुझि जेबैक। अर्थात प्रभु यीशु मसीह मनुख जातिक महान दोस्तक जकाँ एहिठाम झलकैत छथि। हमर भाइ बहिन, प्रभु यीशु मसीह मनुख जातिके महान दोस्त छथि, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। एहि बातक एहिठाम साधु पॉल बड स्पष्ट कऽ रहल छथि। अर्थात मसीहमे सब प्रकारक आनन्दसँ अहाँ वाकिफ थिकहुँ हेँ, किएक तऽ प्रभुक ई इच्छा अछि आर प्रभुमे एहि बातक बताओल गेल अछि जे एहिठाम प्रभु हमरा सभक संगे छथि। एहि बातक अनुभूति सेहो साधु पॉलके एहिठाम भऽ गेल रहनि, किएक तऽ हमरा ऊपर परमेश्वर निकट उद्धार पाबयवला आर नाश हुअवला दुनूक लेल मसीहक सुगन्ध थिकाह। एहि बातक अहाँ एहिठाम 15 पदमे देख सकैत छी। तहन एहि पदक हमरा लोकनि एक बेर देखब। किएक तऽ हमरा ऊपर परमेश्वरक निकट उद्धार पाबयवला आर नाश हुअवला दुनूक लेल मसीहक सुगन्ध थिकाह। एहिठाम साधु पॉल एहि बातक घोषणा कऽ रहल छथि जे जँ केओ मसीहमे नहि छथि तऽ ओ मसीहके सुगन्धक विषयमे नहि बता सकैत छथि। मुदा जे केओ हुनका संगतिमे छथि ओ मसीहक सुगन्धक विषयमे बहुत नीक जकाँ, बहुत सरलतासँ आ बहुत विनीत भाषामे, प्रार्थनाक भाषामे लोकक नजदीक आनि सकैत अछि। किएक तऽ आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे एहि बातक बड्ड आवश्यकता थिक। जँ हमरा सब एहि बातक नहि बुझबैक तऽ के बुझतैक से कहियौक तऽ? हमरा सब एहि बातक जँ कहबे नहि करबैक तऽ के सुनतैक से अहाँ कहियौक तऽ? किएक तऽ प्रभु कहैत छथि कि हे हमर भाइ बहिन, जँ अहाँ हमरा नहि बुझब तऽ हमरा के बुझत? तहन जँ अहाँ प्रभुक लोक स्वयंकेँ बुझैत छी तऽ एहि बातक अहूँकेँ बुझबाक अछि। यैह बात साधु पॉल एहिठाम कुरिन्थक कलीसियाक लोकक बुझाबय के प्रयास कऽ रहल छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 16 पद। कतेक लोकक लेल तऽ एहिठाम मरबाक निमित्त मृत्युक गंध आर कतेक लोकक लेल जीवनक निमित्त जीवनक सुगंध आर एहि बातक जोग एहिठाम के थिकाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आर केओ एहि संसारमे दोसर नहि छथि जे एहि बातक स्पष्टीकरण कऽ सकैत छथि। पौलुस तऽ एहिठाम एहि बातक लेल बड चिन्तित भऽ जाइत छथि। एहिठाम सबटा बातक लेल ओ पूर्णतामे छथि। संसारक लेल ई महान अवसर अछि जे ओ प्रभु यीशु मसीह के विषय में लोकक बता सके। जहन सुसमाचारक प्रचार भऽ रहल अछि तेकर मतलब यैह भेल कि प्रभु यीशु मसीह अहाँक सन्मुख में छथि। यैह बात हमरा सभक आजुओक दिन बुझबाक अछि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँ सँ विदा होय के काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।